दरभंगा जिलामे हायाघाट विधानसभा छै, ओहि विधानसभाके विधायक श्री रामचंद्र प्रसाद जी छथि। ग्रामीण जहन हुनका लग स्कूलमे क्लासरूमके कमी लऽ कऽ जाइ छथिन जे आखिर स्कूलमे बच्चाके बैसऽके लेल, बच्चाके पढ़ऽके लेल क्लासरूम नहि छै, तऽ ओहिठाम एगो अपन ऐच्छिक कोषसँ क्लासरूम दऽ दियौ, एक दूटा रूम दऽ दियौ। तऽ ओ की करै छथिन, ओहि स्कूलमे ओ बेंच डेस्क बनवा कऽ भेज दै छथिन। जखन समाज हुनका लग जाइ छनि कि श्रीमान स्कूलके स्कूल जे छै ओ पोखरिके भीड़ पर छै आओर बहुत ज्यादा परेशानी भऽ रहल छै, ओ स्कूल ढहि रहल छै, तखन ओ की करै छथिन, ओहि स्कूलके पोखरिमे घाट बना दै छथिन, क्लासरूम नहि बनबै छथिन। किएकि धियापुता जब पढ़ि लिख लेतै, जँ ओ योग्य भऽ जेतै, तऽ हुनकासँ सवाल करऽ लगतनि। ई एगो समझऽवला बहुत बड़का राजनीति छै। विधायक जी एहि दुआरे इसकुल पर नहि ध्यान दै छथिन, ओ बेंच डेस्क पर ध्यान दै छथिन जे ठण्डामे ओ बेंच डेस्क जरबऽके काज एतै, किएकि ओ बेंच डेस्कमे जान नहि रहै छै। ओ एहि दुआरे इसकुल पर ध्यान नहि दै छथिन जे बच्चा पढ़ऽ लए जन्म लऽ रहल छै, जे बच्चा आगाँ बढ़ऽ लए जन्म लऽ रहल छै, जे बच्चा समाजके निर्माण करऽ लए जन्म लऽ रहल छै, ओ पोखरिमे नहाय लए जाय आओर भी बहुत तरहसँ ओकरा परेशानी अबै, ताहि दुआरे ओ घाट निर्माण करबबै छथिन, लेकिन इसकुलमे क्लासरूम नहि, इसकुलके बाउंड्री नहि करबबै छथिन। इसकुल जे ध्वस्त भेल जा रहल छै पोखरिमे, ओहिके लेल कोनो उपाय नहि छनि हुनका लग, किएकि ओहिमे कमीशन हुनकर कम हेतनि, दलाली हुनका कम भेटतनि। आओर चीजमे हुनका कमीशन ज्यादा भेटै छनि, दलाली ज्यादा भेटै छनि। तैँ रामचन्द्र प्रसाद जी इसकुल पर कम ध्यान दै छथिन आ बेंच डेस्क लगबऽ पर आ पोखरक महार पर जे छै घाट बनबऽ पर बेसी ध्यान दै छथिन। एना ओ घाटोके लाइफ साल भरि चलि जाइ, वएह बहुत छै। इएह मिथिलाके विधायक सभक हाल छै। सिर्फ एकेटा इएह विधायक नहि छथिन, एहन विधायक अहाँके मधुबनियोमे भेटत, सहरसोमे भेटत, सीतोमढ़ीमे भेटत, पश्चिमी चम्पारणमे भेटत, मोतिहारीमे भेटत, शिवहरमे भेटत, पूर्णियामे भेटत, खगड़ियामे भेटत, अररियामे भेटत, किशनगंजमे भेटत, मुजफ्फरपुरमे भेटत, सीतामढ़ीमे भेटत, समस्तीपुरमे भेटत। लगभगमे गंगाके एहि पार जते भी विधायक आओर सांसद छथिन, एहि तरहक भेटता जे समाजके आगाँ बढ़बऽके नाम पर सिर्फ अपन जेब गरम करऽके लेल तैयारी करै छथिन। बाद बाँकी समाज जाय भाँड़मे, मिथिला जाय कतहु, हुनका कोनो मतलब नहि छनि। अपन जेब हुनकर गरम होबाक चाही।